हरिदास कल के पत्नी हरिनिया के कल के गे सती तू आंगन चल जो गुरु बाबा ले भोजन करे ले या आसन लगबै ले तू व्यवस्था सोची हो। सती कल के पति देव पहले अपने गुरुदेव का पूछियो, पहले पतिदेव गुरुदेव का पूछियो जे भोजन की करते, की करते बोलो, भोजन की करते से पूछियो ना, बोलो। हरिदास दोनों कल जोड़ के धर्मराज बाबा के आगू में खार छे। भगवान हो विधाता जी। धर्मराज बाबा लंग हरिदास काने छे हो धर्मराज बाबा गुरुदेव, गुरु बाबा, गुरुदेव बाबा हम ते जात के ओछ बरन डोम छी। हाँ हाँ बाबा अपने जे कहे छिए जे 7 दिन 7 रात बटिया में बीत गेले आठम उपासल हो हरिदास तोरा द्वार पर आयल। चले आप भगवान के दरबार में वार्ड सदस्य मनोज मिस्त्री स्थान निवासी, वार्ड सदस्य मनोज बाबू की ओर से शानदार हमारे मंडली को 101 रुपए के पुरस्कार है। परम पिता परमात्मा इसी श्रद्धालु के ऊपर आसीन अनुकंपा कृपा बनाए रखे, ऐसे ही वार्ड सदस्य और आगे की ओर बढ़ते रहे, जनता की सेवा करने का प्रयास करते रहे। परम पिता परमात्मा इसी श्रद्धालु की समस्त परिवार में सद्बुद्धि सद्ज्ञान दे, माँ सरस्वती परिवार में बलबुद्धि विद्या की भंडार दे। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, जय हो मनोज बाबू की समस्त परिवार की जय हो। भगवान भगवान हरिदास के छे गुरुदेव, हम तो गुरुदेव ओछ वर्ण छी जी। और एक बात जाने छिए, बोलू ने, आधा पटनापुर में ब्राह्मण राजपूत बसे छे, आधा पटना में 12 वर्ण 36 खाम बसे बसई है बाबा। बाबा जकरा कौन तोरा श्रद्धा बसई छो करे नाम तू हमरा बता दे, ओकरे यही जंग भोजन बनवा देबो। हमरा जल से ते गुरुदेव अपने चरण नहीं पखारबे अछूत्र जाइत छी, जरूर अछूत्र जात छी बाबा। हमरा बाद में मेहर जे पियादर कौन अपने कहियो ते भोजन के व्यवस्था कै देल जेते, जरूर कैल देल जेते बाबा। धर्मराज बाबा कल के हो हरिदास तू नहीं कानी तोरे जल से चरण पखारबो आ तोरे जंग हम भोजन करके तोरा ये मन से यासिक देबो। जय मां यौमा सेवकिया भगवान। धर्मराज बाबा जे कहलकै ने तू नहीं कानी तोरे जल से चरण पखारबो आ तोरे द्वार पर भोजन करबो से हरिदास के आत्मा पूर्ण भव। हे भगवान विधाता। हरिदास कल जोड़ के कहे छे गुरुदेव हमरा अछूत्र जाति के जंग अपने भोजन करबै, करबै बाबा, हमरे जल से चरण पखारबै, पखारबै बाबा। लेकिन हाँ हाँ हरिदास तोरे जल से चरण पखारबो, तोरे द्वार पर भोजन करबो, तोरे पत्नी के बनायल भोजन करबो। धर्मराज बाबा के हरिदास कॉल जोड़ के कहलकै बाबा बाबा तो भोजन में की करबै, चौरा दही के व्यवस्था करी। बोलू ने, कहलकै नहीं खेब। तब कल के हलवा पूरी कचौड़ी के व्यवस्था करी। धर्मराज बाबा कल के नहीं खैब, नहीं खाब। हाय हाय हाय। धर्मराज बाबा कल के नहीं खेब त हरिया काने छे हो गोसाई बाबा हो गुरु बाबा, तब तू भोजन की कर्म हो से त बताब। बताब ने बाबा, बोलू ने बाबा। बजरंग बली कल के सरकार काने छे निर्धन सेवक, जल्दी कह ने दियो, जल्दी बोलू ने। धर्मराज बाबा कल के सुनू बजरंग बली कने हिनका बिल में दियो। हाँ हाँ। कल के कथी ले बिल में देबै बाजू ने। धर्मराज कल के बजरंग बली सुन लियो जे जांच भगवान कृष्ण। हाँ हाँ। अर्जुन जी के ला जाकर राजा मोर ध्वज के अयोध्यापुरी में जांच ने रहे, जांच ने रहे महावीर जी। ऊ जांच आए जजमान हरिदास के हम जांचबे। भगवान महारुद्र बजरंग बली कहल के धर्मराज बाबा के सरकार कौन जांच भगवान कृष्ण राजा मोर ध्वज के जांच ने रहे? कौन यो हमरा कनी बताओ ते। धर्मराज बतावे छे जब महाभारत के अर्जुन जी जीत लेलखिन, बड़ प्रशंसा अर्जुन जी के लोग बहुत कलखिन। युधिष्ठिर के पार्टी के लोग बहुत अर्जुन जी के प्रशंसा कलखिन। से सुन के अर्जुन जी भगवान के आगू में आबि के कहे छे भगवान से मुरली मनोहर जी भगवान हो। कहलखिन हाँ बोलू ने अर्जुन जी की बात, कुछ बात बाजू त बाजू। कहलखिन सरकार हमरा सन के प्रेमी भक्त अपने के क्यों छै दुनिया में? हे हो यार अर्जुन दिल के हो बात के, सीताराम सीताराम राधे श्याम राधे श्याम। हे हो यार अर्जुन दिल के हो बात के, मुरलीधर जैन गेल तिरलो की भाग हो। अर्जुन दिल के बात के, अर्जुन दिल के बात के, रंगिया जानल अपना दिल। आई है भगवान मुरली मनोहर अर्जुन जी के अंतर्गत के बात के जैन। हाँ हाँ। भगवान हंस के कहलखिन कि अर्जुन जी, अर्जुन जी हाँ आसन के भक्त कोई नहीं है, कोई नहीं है। कल के कना से कहियो न, कल के बेटा अभिमन्यु मर गए देखलो तैयो युद्ध करते रहलो न। बोलू कल के मर गए, मार दल को दोसर वीर कोई तोरा बेटा के। हाँ हाँ सुनो बोलू। भगवान कहलखिन धर्मराज कहै छै बजरंग बली के बजरंग बली। हाँ हाँ। भगवान कहलखिन अर्जुन जी सुनू। बोलू। हे अहाँ सन के भक्त हमरा एगो छै आब याद भए गेल। हाँ अर्जुन जी कहलकै कोई नहीं दुनिया में हमरा सन के भक्त हाथ बताबू ते कोई ये। भगवान कहलकै अर्जुन जी हाँ हाँ अयोध्यापुरी में राजा मोर ध्वज हमर भक्त छै। कहलकै ना नहीं है। तो भगवान कहलकै एक बेर परीक्षा लेबै, बोलू राजा मोर ध्वज हमर भक्त छै सुंदर या नहीं छै? छै कि नहीं छै? तो अर्जुन जी कहलकै चलू ने परीक्षा करिए ने लियो, जल्दी चलू ने। भगवान अर्जुन जी के लाके अयोध्यापुरी राजा मोरध्वज के द्वार लंग जब गले। हाँ हाँ। भगवान कहलकै सुनू अर्जुन जी, हाँ ऐ रंग ढंग से अहाँ के परीक्षा नहीं मिलत। कहलखिन तब तब कल के अहाँ के हम सिंह बना दै छी बाघ। हाँ। कल के बाघ बना देबै? कल के हाँ। हाँ। भगवान अर्जुन जी के बाघ बना देलकै आ बाघ के गला में धर्म के डोरी लगा देलकै। ही विधाता। और अर्जुन जी बाघ के भगवान कहलकै जे जे इशारा देबो उतने तू करिहो। हाँ हाँ। जखनी इशारा एना देबो तखनी तू मुड़ी सीधा डोलै हो, आ जखन एना इशारा देबो त तू एहना मुड़ी डोलै हो। नहीं डोलबैत रही हो हर वक्त। भगवान कहलकै ठीक से सरकार चलियो ने। बोलू ने। बस राजा मोरध्वज के द्वार पर भगवान वही बाघ के गला में सिंह के गला में डोरी पकड़ ले आ चल गए राजा मोरध्वज के द्वार पर। हाँ ये विधाता जी। राजा मोरध्वज के द्वार पर जहिना गले त आवाज लगावे छे भगवान राजा मोरध्वज राजा। आह राजा मोरध्वज राजा हो। तीन आवाज जे लगेलखिन कि राजा मोरध्वज, दोनों प्राणी दौड़ के अंगना से बाहर भऽ गेल। आह दोनों प्राणी निकल के अंगना से दौड़ के आबि के मुरली मनोहर श्री कृष्ण के चरण पर जाके गिर गेले। भगवान हो। भगवान उठावे छे माथा पर हाथ दऽ के आशिक दै छे जियो जियो राजा मोरध्वज तोर नाम अमर भऽ जेतै। अमर है राजा। कहलखिन नाम अमर भऽ जेतै। हाँ हाँ। अब जाइ छियै तोरा द्वार से। कल जोड़ के दोनों प्राणी घेर लेलखिन। कहलखिन सरकार जाइ छियै? हाँ। जाइ छियै तऽ कोना जाइ छियै? हमरा एजन कने भोजन करू, पानी एक चूरू पीबू, हमरा आशिक दियौ तबे तऽ उद्धार हेतै, तब ने अपने जेबै। तब ने जेबै। कहलकै भोजन कराबै लए चाहै छह? कहलकै हाँ। कहलकै एक बात सुनो। बोलू। हमें भोजन करी नहीं करी, लेकिन हम सिंह के जे साथ में राखने छी ई जे भोजन करतो एकरा तू भोजन करे नहीं छ तोरा। करे नहीं छ। बोलो। कहलकै धन छी सरकार, अपनैयो का भोजन करेबे और अपने के सिंह महाराज के भी भोजन करे। जय। तो भगवान मोरध्वज भगवान के सिंह के पूछे छे। भगवान कहलखिन पूछो सिंह के की खेबो। बोलो पूछो। भगवान हो। राजा मोरध्वज दोनों प्राणी कॉल जोड़ के सिंह महाराज के आगू में खड़ा छे। कहे छे सिंह महाराज महाराज अरवा चौर के प्रसाद खेबै? खेबा। सिंह कहलखिन नहीं। इशारा दिया नहीं। लड्डू मिठाई मिष्टान नहीं। अन वस्तु के नाम वैरायटी वैरायटी के नाम लेलखिन, एको वस्तु पर नहीं भोजन करे ले तैयार भेलखिन। नहीं भेलै तैयार। तब राजा मोरध्वज खाड़ भाई के कहे छे सिंह महाराज महाराज अन्न नहीं खलियै जल नहीं पिलियै हमारा सन राजा के खइयो। कल के अन्न जल नहीं खेबे तो हमरा सन अभागा राजा का भोजन क्या न लियो? क्या न लियो? बोलू। सिंह महाराज मुड़ी डोलेलकै नहीं खेबो। नहीं खेबो। रानी चंद्रावती राजा मोरध्वज के पत्नी आगू आबि के सिंह महाराज के आगू में हाथ जोड़ के कहे छे विनय करे छे सिंह महाराज सिंह महाराज यन नहीं खलियै जल नहीं पिलियै हमारा पति का भोजन नहीं केलियै। जब पति के भोजन नहीं केलियै हमारा खा के आशिक जा दियो। हे हे जा हे धर्म पत्नी, कल के अन्न जल नहीं खेलिए, हमरा पति के नहीं खाए ले स्वीकार के लिए, तो हमरा सन अछूत्र के खा के हमरा पति के आशिक दान दियो। ज्ञान दियो सिंह महाराज। सिंह महाराज मुड़ी डोलेल के नहीं खेबो, नहीं खेबो किया तो भगवान तो पहले इशारा दे दे। हाँ कहलखिन नहीं खेबो, नहीं से बड़ा फेर में पड़ गेल। बहुत फेर में जे पड़ गेले। हाँ हाँ भगवान कल के ज्यादा विलंब की करबे, जल्दी करू। भगवान के सूत्र लाग गेले। राजा मोरध्वज के एकेटा सुपुत्र रहे जकर नाम अंगध्वज कुमार या चंदन कुमार, दूगो नाम पड़े छै। नाम पड़े छै भगवान हो। सुपुत्र अंगध्वज कुमार चंदन कुमार आबि के देखिए पिताजी के माताजी के वो सिंह और भगवान के आगू में खार छे दसो नह कल जोड़ जोड़ने भगवान हो। आओ विधाता माता पिता के आगू में हाथ जोड़ के अंगध्वज कुमार कहे छे पिताश्री, पिता अपने जे भगवान लग और सिंह महाराज लग विनय करे छियै से अपने के विनय स्वीकार नहीं करैये। नहीं करैये पिताजी। की विनय छै बोलू। राजा बतबै छै हो बाबू, भगवान के सिंह नयन खेलकै नहीं जल पीली कह। श्रोता भगवान सिंह के भोजन दैल अपन शरीर समर्पित कै देलियै तैयो सिंह नहीं मानै छै। हे विधाता जी। बेटा अंगध्वज कुमार हे भगवान अपन सारा शरीर सिंह महाराज के समर्पित कै देलियै, भोजन करे ले तैयार नहीं है। माता श्री तोर सिंह महाराज के भोजन करे ले शरीर समर्पित कै देलकै, भोजन करे ले तैयार नहीं छै। नहीं छ बाबू। अंगध्वज कुमार कहै छै पिताजी सिंह महाराज नहीं खेलक अपने आर के, कहलखिन नहीं नहीं खेला। सिंह महाराज के आगू में अंगध्वज कुमार हाथ जोड़ के खड़ा भा गेले। हाँ हाथ जोड़ के भगवान के सिंह महाराज के अंगध्वज कुमार चंदन जी कहे छै सिंह महाराज महाराज अन्न नहीं खलियै जल नहीं पिलियै, आरो हे हो माता के नहीं खैलो पिता के नहीं खैलो, एक बेटा भगवान दे देलकै हमरा अपने खैबे करियो, माता पिता के आशिक देने जइयो।